आज कम से कम जो है ना, हाँ। 10 ठो आदमी को जो है एलआईसी में जुड़वाना है, इंश्योरेंस करवाना है। सही बात कह रहे हैं अगर सर। नहीं करवाएंगे तो फिर अपने लोग को दिक्कत हो जाएगा ना। बिल्कुल हो जाएगा। एलआईसी का काम क्या होता है कि जितना लोग को हम जुड़ाएंगे उसमें उतना हम लोग को प्रॉफिट होगा, फायदा होगा, तनख्वाह बढ़ेगा। इसीलिए चलो घर घर कोई भी मुल्ला पट जाए, फंस जाए, उसको फंसा करके किसी तरह पोल्हा करके इसमें जुड़ा देना है। और समझाना है, क्योंकि गांव देहात का लोग जल्दी समझता नहीं है। वही ना, इंश्योरेंस होता है जीवन के साथ भी और जीवन के बाद भी, यानी सही जिंदा में बात। भी इंश्योरेंस होगा और मर जाएगा तो उसको बेटा पोता को हक होगा। वही तो इसीलिए कहता ना लोग कि मरने के बाद भी कुछ दे करके जाता, जाता है। यही इंश्योरेंस है। हाँ, हाँ। लेकिन लोग समझता नहीं है, करा लेना चलो ना, चाहिए। चलते हैं इस चौराहे पे। हाँ चलो इस पहले चौराहे पे यहाँ चल के सबको करते हैं, घरे घर जा। बुझियौ, ई धोथिया मौगी जाकर लहिरा में बैसल है क आय, आ हमरा मौगी नहीं जे घर के काम काज करे पड़े है क, बर्तन मजे पड़े है, चूल्हा चौका अंगना घर सब करे पड़े है। बुझियौ, ई काम सब कहियो केने छेली आ से ई मौगी हमरा करवा देलक। कहलकै बाप के मन खराब है, अबै छी देखने। आय तऽ देख के आबि जैतै ना। आ से देखियौ, परसुए गेल है, अखन तक नहि एलै हन, अखन तक नहि एलै हन का, अखन तक नहि एलै। बुझाइए 10 दिन रहते ओतऽ पर, 10 दिन हो गेल। आय, आ हमरा खाना पीना बने बड़ दिक्कत होइ है। आइए मैडम। बड़ दिक्कत होइ है, की करू की नहि से नहि जानि। अब लेडीज होकर बात करूँ तो थोड़ा ज्यादा इमोशनल होगा। थोड़ा आप समझा लो, उसके बाद में बता। हेलो भाई साहब। जी नमस्ते। नमस्ते, नमस्कार, प्रणाम। हम लोग एलआईसी एजेंट है, एलआईसी ऑफिस से आए हैं। हाँ हाँ। इंश्योरेंस करने के लिए। आप इंश्योरेंस करवा लीजिए। मान लीजिए कभी आप बर्तन धो रहे हैं, बर्तन धोते धोते ऊपर से गाछ का ठहर आपके सर पे गिर जाएगा, आपका कपार फूट जाएगा, तो इंश्योरेंस आप कराए रहिएगा ना। दिमाग आपको खराब है, हैं? ई पेड़ आपके बाप के कपार में खसेगा, हमें कपार के खसेगा, हैं? अरे नहीं, हमें मतलब- कपार में खसेगा मतलब पेड़। एक देखो, जिंदगी का कोई ठीक नहीं जाता है। एक तो बात कह रहे हैं। हाँ, सही तो बात है। इंश्योरेंस अगर बना रहेगा ना तो 50 लाख, 10 लाख, 20 लाख, 5 लाख आपको मिलेगा। आप जितना का करवाइएगा उतना मिलेगा। उतना मिलेगा आपको। हाँ। हमको कुछ नहीं करवाना है, खेले मरते हैं आ जाइए इंश्योरेंस करवाने के लिए। अरे इंश्योरेंस- कम से कम जो है साल भर में 2000 4000 सालाना तो जमा कर सकते हैं ना, नहीं महीना में तो। हाँ, साल में कर सकते हैं जितना ना। आप गुड़ दीजिएगा उतना मीठ होगा। भाई साहब बात बुझिए, हमको कुछ नहीं करवाना है इंश्योरेंस इंश्योरेंस। मैडम, आप- 400 500 रुपया रोज कमाते हैं, आय, तीने तरकारी में खर्चा हो जाता है, नूने तेल आप में क्या खर्चा हो समझ रही जाता मैडम? है। सलाह- भाई बचता है कहाँ? देखिए भाई साहब, आप जो करवा लीजिएगा तो ज्यादा नहीं, आप जो भी कमाते सारा पैसा तो खाने पीने में खर्च कर देते हैं। ओ हटिए ना, कागज से भीग जाएगा। हाँ, हाँ, मैं- कपड़ा भी खराब हो कोई बात जाएगा नहीं, कोई बात आपको। नहीं, भीजने दीजिए, भीग चलेगा, जाएगा, कोई चलेगा। दिक्कत नहीं, हाँ, कागज गल भी जाएगा तब भी कोई हाँ दिक्कत नहीं। चलेगा चलेगा। और देखिए सबसे पहली बात है कि आप जो भी कमाते हैं सब खा जाते हैं, सब खत्म कर देते हैं। हाँ। उसमें से कुछ भविष्य के बचा लिए- करके। हाँ, कुछ बचा के रखिए ताकि बच्चा होगा, बच्चा का विवाह कीजिएगा, बच्चा को पढ़ाइएगा लिखाइएगा, उसके भविष्य के बारे में कुछ न कुछ आपको इंश्योरेंस करवा लेना चाहिए। देखिए माथा पची हमको नहीं कीजिए, माथा पची नहीं देखिए कीजिए। सही बात आ, कर रहे हैं। वैसे भी हम बहुत से तंग तबाह है, आए धोतिया जाके लहरा में बैठा हुआ है, आ, हमको बर्तन मजना पड़ रहा है, हम नहीं कर, नहीं आपके करवाएंगे। भले के लिए कर रहे हैं। अरे आपके भविष्य के लिए कह रहे और हैं। देखिए जीवन के साथ और जीवन के बाद भी, यानी जिंदा रहिएगा तो भी आपको इंश्योरेंस बना रहेगा, मिलेगा और ही। मर जाइएगा तो आपके पत्नी को, आपके बच्चे को भी रुपया मिलेगा। जैसे देखिए हाँ। आप 8 साल का इंश्योरेंस करवाते हैं, अगर उस बीच में, ऐसा तो नहीं बोलना चाहिए, अगर हाँ। किसी को डेथ हो जाती है, जैसे आप कहीं गए गाड़ी दुर्घटना या कहीं भी अगर डेथ हो एक्सीडेंट, हाथ जाएगा, टूट गया, पैर टूट गया, हाँ, तो उसमें आपको भी आपको डबल पैसा करके मिलेगा। पैसा भी मिलेगा और जो भरिएगा वो माफ हो जाएगा। हाँ, हाँ। तो एक बार करवा के देख लीजिए। सौ बात का एक एगो जवाब है, हमको इंश्योरेंस फेंश्योरेंस नहीं करवाना है, जाइए आप अरे दूसरे करवा आदमी लीजिए, को कहिए। अरे, प्लीज करवा लीजिए ना। देखिए, आपके भले के लिए हम लोग घूम रहे अरे हैं। आदमी है कि जानवर है आप? अरे आए, आप करवा काम करने लीजिए। दीजिए हमको। आए, भूख लगा हुआ है, तेजी से हम जाएंगे बर्तन धो के खाना खाएंगे घर पर। अरे खाना और हगना तो पूरा जीवन भर है, लेकिन कम से कम इंश्योरेंस कराए रहिएगा ना। आप ही के बारे में मैं कह रहा हूँ, मैं वही वैसे तो, किसी को नहीं कहता हूँ। और इसमें हम लोग को कोई लाभ नहीं है। कोई लाभ नहीं है, जो भी लाभ आप ही को है, जिधर से उधर से लाभ आप ही को है। हाँ, तो करवा एक बार लीजिए, करवा करवा कर हाँ, हाँ, करवा लीजिए। एक बार करवा लीजिए, हाँ। है ना? अगर फायदा नहीं होगा तो नहीं नहीं करवाइएगा, करवाइएगा। 2 4 10 किस्ती भरिएगा, देखिएगा लाभ नहीं हो, 2 4 साल भरिएगा, करवा लीजिए भाई। अरे फिर पीछे पीछे आप लोग कहाँ जा रहे हैं? पीछे पीछे कहाँ जा रहे हैं? जाइए ना आप उधर, जाइए ना रास्ता, जाइए ना उधर। अरे वो तो जाएंगे, लेकिन आप जाएंगे समझने की लेकिन कोशिश समझिए, कीजिए। समझिए, प्लीज। अरे हम अपना घर जा रहे हैं। इंश्योरेंस आप करवा लीजिए, इंश्योरेंस हाँ, करवा चलिए, लीजिए, प्लीज। करवा लीजिए। करवा देखिए लीजिए, हमको करवा पागल नहीं कीजिए आप लोग, एक बार कह दिए कि हमको नहीं करवाना, गरीब आदमी हम कहाँ से करवाएंगे? अरे तो हमको गरीब पैसा आदमी नहीं सिर्फ बचता खाना है। मरने के लिए थोड़ी जन्म लेता वही है। ना, कुछ एक तो गरीब करके आदमी जाइए। पैदा होता है, मर जाता है, लेकिन अपने बाल बच्चे के लिए क्या करता है उसके लिए तो कम से कम सोचना चाहिए, अपने परिवार के बारे में सोचना चाहिए ना। प्लीज देखिए, करवा लीजिए। गौर बुजुर्ग कहता है कि जितना को चादर रहे उतना ही पैर फैलाना चाहिए। आए, और हमरा आमदनी ज्यादा हेबे नहीं करता, कहाँ से अरे इंश्योरेंस ज्यादा करेबै? आमदनी की बात नहीं आ है। कहाँ से ये रुपया नहीं जमा चाह रहे कि करबै? 5,000 अच्छा, 10,000 महीने नहीं का जमा करवाइएगा तो कोई दिक्कत नहीं। अपना एड्रेस से पता सब दे दीजिए, नाम दे दीजिए, एड्रेस पता दे दीजिए आ अपना मोबाइल नंबर सब आ, लिखा अपना काम के लिए मरते हैं हम, अपना काम के लिए अथी दीजिए। करते अरे हैं। अच्छा पूरा आप जीवन नंबर काम दे कर दीजिए, दीजिए। नंबर दे हमको भूख लगा हुआ है, खाना खा अच्छा, लिया। कोई बात नहीं, आप नंबर दे दीजिए। अपना मोबाइल नंबर बोलिए, मोबाइल नंबर बोलिए, नंबर बोल दीजिए। मोबाइल नंबर बोलिए। मोबाइल नंबर क्या कीजिएगा? अरे बोलिए ना। बोल दीजिए ना। हम लोग को कहना पड़ता है ना कि इतने घर में गए, इतने लोगों हाँ, को हम इतना कहे, लोग नहीं करवा रहे, नहीं कम करवा मतलब करवा रहा है। मजबूरी हाँ। है, ये लोग कमाता नहीं, पैसा हाँ। नहीं होता है, लिखिए, तो बोलिए इसलिए। नंबर बोलिए। 95 95 76 76 572 572 88 83। 88 83। नाम आपका? ढोरबा कुमार। ढोरबा, घर? ढोराईपुर। ढोराईपुर। पिताजी का? पिताजी का नाम है मनसुख खां। चलिए बहुत बहुत अच्छा, धन्यवाद। चलिए, धन्यवाद। लेकिन लास्ट बारी कहते एक बार। देखिए आपको हम जो है गोर लगते हैं, प्यार पकड़ते हैं, अब चले जाइए। प्लीज बुझा भाई कि साहब, करवा माथा लीजिए। आपको हमरे नहीं कीजिए, नहीं तो कपार फोड़ लेंगे, फंसा देंगे आपको हम, फंसा ये क्या देंगे बोले? आपको। ये क्या बोले? तकलीफ से आपको बड़ा हमरे कर रहे ये हैं। बहुत गुस्सा में है, चलिए चलिए, नहीं तो कुछ कर लेगा, फंसा देगा हम लोग को, सही लेने बात। का दिन पड़ जाएगा। हाँ, हाँ। ठीक ठीक है, है, कोई बात नहीं, नहीं, नहीं करवाएगा तो कोई दिक्कत नहीं। जाइए। चलते हम लोग। बुझिए माथा पाची कर देलक दुनू मर्दा मौगी। आइ ई अपने काम में जे अथी भेल है का, हम अपने काम में व्यस्त भेल छी का। आइ करा लो ना, करा लो ना। गे दाय, गे दाय, केना मर्दावा हमर रहैत होतै? आँय, बहुते दिन हम नैहरा में रहि गेलियै आ हमर माय बहिन सब भौजाइ सब आबे नहि दै छलै हँ, कहै छलै 10 दिन आरो रहना। आँय, बेचारा हमर सैं अकेले घर में काम काज बेचारा करैत होतै, खाना पीना केना बनाबैत होतै से नहि जान। आँय, आ बुझौक तऽ हमर माय नहि आबे दै छलै, हम कहलियै नहि गे, हम सैं के बिना नहि रहब, हमरा एको रत्ती नहि मोन लागैया। जाइ छै बेचारा अकेले घर के काम काज करैत होतै। आ एगो बुढ़वा बुढ़ौरा है तऽ छिछियनी के पहरा लगल होतै, ओ कोनो हमरा सैं के हाथ बटा देत होतै काम काज में, ओकरा अपने बबुआनी करे से फुर्सत नहीं मिलत होतै। आँय, हमर सैं घरो करैत होतै बेचारा, आ बाहरो काम काज करे ला जाइत होतै। जाइ छी, जाइ छी सैं के देखबै की हाल समाचार। जहिया से पुतौआ नहिरा गेल हन तहिया से बेटा हम अकेले खाना बनावे है, बर्तन माजे है, चूल्हा चौखा करे है, कते दिक्कत होइ है से नहीं जान। हमरो समय पे खाना नहीं भेट पावे है आ ओहि के कारण तबियत खराब होइ है। खेत करू, खलिहान करू, हर जगह अकेले हमरा करे पड़े है। कक्का। के कनिया? हाँ। की? की भेलै? अकेले अकेले भन बनाइते जाइ छथिन। की होतै? घर घर देखा एक के लेखा। हमर पुतौआ जहिया से गेलै हन नहिरा तहिया से बेटा हमर बेटा जे है चूल्ही चौका बर्तन बासन खाना पीना अपने उ करे है कन, आ समय पर जा कामो नहीं करे जा पाबै है, आ हमरो खाना नहीं भेटैया। पहिले पुतौ नहिरा जाइ छनि। हम कहै छियै जाय लए, ओ अपने मोने उठ खड़ा है चलि जाइ है। कभी कोई हमर भौजा के तबियत खराब है, कभी कोई हमर माय के तबियत खराब, कभी कोई बाप, कोनो कोनो बहाना लगा के उठ खड़ा है भागि जाइ है। तऽ छूट देले छथिन तब ना हम अरे सब नहि हम रहै कथी छियै। छूट देबै? रब्बी के समय छै, हैं, हम छूट देबै? सबक पुतहु नहि रहै है अपना अपना घरे, आ उ तऽ मन बहरू है, मन बहरू रहतै कोना नहि? हमर बेटे मन बढ़े नहि छै आइ काल्हि। तऽ बढ़ेले छथिन तब ने छनि। हाँ, कहलियै कनिया देखू, जा तक हमर पुतहु नहि है ता तक कनि इएह आके किया ने हमरा घर पर खाना बना दै छथिन? कथी हिनकर बाप के हम नौकर छियनि? हमरा घर दुआर नहि है? हाँ, अरे कनिया के हेल्प कऽ देबै तऽ अहाँके नामे ने लेब। कैला कऽ देब? अहाँ कमाइ छी अपना पुतहु ला, अहाँके बेटा कमाइ अपना पुतहु ला, कि हमरे ला अरे कमाइ छी? बड़ बुजुर्ग कहै छै कि दोसर के भलाई करो तऽ अपने में भलाई होतै। हमरा भलाई करबै, सेवा पानी करबै तऽ अहूँके भलाई हैत। हमरा कोनो सास ससुर नहि है भलाई करे ला जे हिनका सबके भलाई करबनि? बड़ नट्टिन है। आइ काल्हि के जमाना एहन है, केकरो भलाई नहि करे के, केकरो बारे में बुराई सोच लेबे पर भलाई नहि करे के चाही। तऽ बुराई सोचबै तऽ बुराइए हैत। कैला होतै? बुझलियै कि नहि? कैला? ई सब आ सब बुराइए करे तऽ अहूँ बुराई करे लगबै। नीक बनू, नीक, तब लोक नीक कहत। अधला बनू तऽ अधलाए नीक के कहत। जमाना नहि है, समझलियै ने? जितना ये नीक बनबै ने उतना ये लोग अहाँके खराब बोलत। अच्छा की कहै छी हमरा? हँ, कथी ला बैठेलहुँ हँ, कथी ला रोकलहुँ? अरे अहाँ जाइ छलियै भन बनाइत तऽ पूछि लेली तऽ की हो गेल है? हाँ तऽ जाउ, अपना अपना काम करू। टाइम नहि तऽ की? नहि बनेबै तऽ जाउ ने। खराब कथी ला बना रोकलियै हमरा? जाउ यहाँ से। बढ़नी से नहि झाँटि देबनि जे खाना भागा कि नहि भागा, अबिये हम। बजर खसाउ ने। लग एहन के सब अकल बुद्धि तऽ नीचे चलि गेल हन, ताहि दुआरे हाथ छोटा भऽ गेल हन। बुझाउ कहलियै कहलियै हमरा कनि खाना बना ले तऽ केना झचकारि कऽ बोललकै, नहि बनेबा तऽ कोइ बात नहि, हमर बेटा बनाबै है ने, बनाबै जहिया एतै तहिया देखल जेतै हमर पुतहुआ। जा तू, जा तू बनिया जका हमर बात थाकि गेली। सबटा जे खेसारी आ मौसरी हम अकेले झाड़ लिअ। बोल, एकर फोन एलै। हेलो। हेलो। बुझियौ, हेलो। हेलो। आब आवाजे नहीं अबै आवाजे नहीं अबै के है यो आवाज नहीं अबै के है ओ फोने तऽ है केकरो फोन आ सकै है का तऽ एना चिल्ला के किया बजै छियै काल करू कोनो काल बात करू अहाँके स्थिर से पूछै छी तऽ हम नहि जानि सकै छी केकर फोन एलै है कोन जरूरी है अहाँके जाननाइ आँय हेलो हेलो अरे हेलो अरे करवा लीजिए ना अरे हम नहीं करवाएंगे प्लीज एक बार करवा लीजिए ना एक बार पूछिए हम आपको क्या कहे आए हमको नहीं करवाना है तो नहीं करवाना है सुनिए एक बार मौका दीजिए ना प्लीज एक बार आप मौका तो दे ही सकते हैं पूछिए कैसे मैं कहूँ आपको मैं कैसे कहूँ ये केकर फोन है केकर फोन है बाप रे बाप जमाओगी थोड़ा जानना जरूरी है हाँ जानना जरूरी हो थोड़ा आइयो हमर सेठ छी अहाँ तऽ नहि जानबै हम केकरा से बात क्या करबै छी आ भतार छी आए देखी तऽ परेशान कऽ के मौगी छोड़ देलक कोन मौगी छोड़ देलक परेशान कऽ के बाप रे गे कोना तोरा पीछे पड़ल छ तू आइयो पीछे पड़बै ना फिर फोन फिर हेलो देखो मैं बहुत फायदा दूंगी आए बहुत फायदा दूंगी मैं फायदा दूंगी हाँ अरे कथी के फायदा दूंगी हाँ अरे मैं ओ ई बहक पोता से पूछै छी एक जुग से तऽ हमरा नहि बताबै है कि हम छौरी से बात करै छी ई बहक पोता 4 दिन के लेल हम नहिरा की चलि गेली ई टुनकी वाला सरदुआ मरकी वाला मौगी रखि लेलकै अखनते हम एकरा पता करबै। हाँ रखिए रखिए अरे सुनिए रखिए सुनिए बा प्लीज रख- प्लीज प्लीज मत रे रखिए मरकी वाला रे टुनकी वाला हे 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 के सरदुआ तू मौगी छौरी रखि ले रे जा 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 देखो ए कन्या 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 की भेलै कन्या की भेलै नहीं गेलै हे हे कन्या हे की भेलै कन्या कन्या किया मारै छियै अरे किया मारै छियै ढोला के की भेलै की भेलै की भेलै पगला गेलै हँ तू अरे किया मारै बाबरे एमहर आ। पगला गेलिए हैं ई कहा दुन कोन दुन छौरी के कहै छलै हैं हाँ। कि हमको मौका दीजिए मौका दीजिए एक मिनट यहाँ कहती तो हमरा मुंह में दीवार लागल एक मिनट कन्या एक मिनट कन्या कन्या रुक जा कन्या रुक जा रुक जा रुक जा कन्या हे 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 रुक जा अरे सरबा मौगी हम थोड़ा कहै छलहुँ एकरा मौका दिए ए कुबा क्यों रहा कहीं से हमरा मौका दिए ए काली हमरा मुंह में दीवार लागल है हम 5 दिन खातिर नहीं राखी चल गेलियो तो छौरी मौगी फसावे लगली रे मरकी वाला रे बुझा। कौन साउतिन हो कौन वो कुतिया हो कौन हरामजादी हो ओकरा ला ओकरा से बियाह करबी कन्या शांत ओकरा रह। से ठर सगाई करबी हाँ। रे शांत कौन सही लेना तो कहियो रे तुम्हारा कौन लेना सही रे कहियो मरकी वाला? बाबू क्रिया खा कहै छै सही तो कहियो कोनो किस- छड़ी मंगवा चक्कर में नहीं है तो केकरा से बात करै छली केकरा से बात करै छली रे हां अरे ताहि दुआरे छौरी या ले कन्या के नाम बचला नहीं रासा या ले तू दोसर छोड़ी बोल के लाइन मार तू आय बाबू हम ओते ने पलट पलट एको दिन हमरा के फोन छेला नहि तू कयला। छोड़ी? एक दिन ना फोन कैला एकरा मन में त दोसर छौरी दोसर छौरी दोसर मौगी, दोसर सही छौरी कहले। से प्यार करै छै। सही कहले। दोसर छौरी मौगी से प्यार यही करै छै। कोनो छौरी मौगी नहीं के है के। छलै के के है है तू उ? नाम बता रे नाम बता यही मौगी है यहाँ के इंश्योरेंस कंपनी के मैडम भेलै इंश्योरेंस के हाँ हाँ इंश्योरेंस उएह कंपनी के? रयाना में इंश्योरेंस करेला हम कहले गरीब आदमी हम इंश्योरेंस पेंशन नहीं कराब हमरा पाई कौड़ी नहीं बचै है त एना विश्वास नहीं करो, बुला दो। मौका मांगता है हाँ बुला बुला ओकरा ओकरा बुला तू हमरा जा, जा, कथी के हल्ला तू होय, क्या जा। बनाबै छी तू हमरा रे बहुत पोता टुनकी वाला तोरा दूंगा ओ, अरे अरे मौका के मतलब भेलै कि ए, एक बार शांत जो है रहो। मौका दीजिए आपको इंश्योरेंस कर देंगे तो आपका जिंदगी जो है अथी हो जाएगा आय जिंदगी अथी हो जाएगा क्या अच्छा, दुआरे? अच्छा ठीक है आ, तू सच्चाई पर चले छे तो ओकरा बजा बजा। आ दूध के दूध आ पानी के पानी अरे के कैला एते की चिल्लाइ कहू छी, या कथी भेल? की कहू अरे हमरा मुंह में दीवार लागल है हमर मुंह मुंह कहिया बुझा। ई मर्दावा हम 5 दिन ला नहीं राखी चल गेलै ई चौरी मौगी पटा के रखले आ रे बुला, फोन कर ले, बुला ले ओकरा। के छै? घर में तांडव करबे ओकरा। अरे शांत रहू ने पहिले, अरे शांत रहू। रे टुनकी वाला हम नहीं रे फोन करै छियौ मैं के बजेबो बाप के बजेबो मैं के अरे बजेबो कथी है? बुला तब ना। पिटबैबो घी घरे पीट रहा है कोई नहीं बाजै छै कि झूठ बाजै छै अच्छा ठीक है बुला ओकरा। विश्वास दिलाबे ने है हाँ। फोन करै छै फोन कर। फोन करै छै बुला। फोन करै छै हेलो हाँ हेलो क्या आप एग्री हो चुकी हो करवाने के लिए मैडम हाँ हाँ बोलो यौ अहाँ तऽ जे हमरा हमरा घर में झगड़ा लगवा देली हँ घर में झगड़ा लगवा देली हँ श्यामो में झगड़ा भऽ रहल हन का क्यों आइ क्यों अहाँ बेर बेर फोन करै छी का आ ओहि दिना जबरदस्ती अहाँ से नाव पता लऽ लेली फोन नंबर लऽ लेली आ बेर बेर हमरा डिस्टर्ब करै छी फोन करै मैं छी का फोन इसलिए कर रही हूँ कि आप करवा लोगे तो आपका जो फैमिली है जो आने वाली पीढ़ी है सबको भला होगा तऽ इएह बात सुने हमर बहुत ओकरा शक बुझाइ है अच्छा ओकरा मन है कि दोसरा छोरी मौगी सब फसल है हमर घर हाँ वाला होता है गांव की लेडीज लोग का थोड़ा माइंड खिसका हुआ रहता है तो तें वो- दुआरे लड़ाई भरल है श्यामो में अच्छा एक बात बताओ क्या आप करवाओगे मैं आऊँ क्या नहि करवाबे के नहि है अहाँ आउ बुझलियै आ हमरा बहू के समझा दियौ ओकरा तसल्ली दिया दियौ नहि तऽ घर में झगड़ा सब दिन फंसले रहि जेतै का बुझलियै अरे जब करवाओगे नहीं तो मैं आपके घर के झगड़ा जब निपटने के लिए मैं नहीं आ सकती सॉरी रखो फोन। अरे यहाँ आउ ना हम करबे वहाँ से करबे भाई करबै करबै भाई करबै भाई रे मरकी वाला ओए ना ककरे से करबै भाई रे हमरा मुंह में कथी है मोह के हमर हमर मुंह में रे ए, की कहै छै? की वाला ये सारा दुआ करबो करबे करबी ओकरे करिए अरे करबे के मतलब है इंश्योरेंस करबे ये क्या हो रहा है? अरे क्या हो रहा है? मैं पहले ही बोला था, शांत रहिए। अरे सुन रहे। मैं पहले ही बोला था कि भाई साहब इंश्योरेंस कराइए अभी लड़ाई झगड़ा करे डेन हाथ टूट जाता है इंश्योरेंस बना रहता तो 50,000 का चेक हम काट के देते बस में जाता है हैंड भाई में तऽ यहाँ चाहै छी कि सब ओहिमे झगड़ा होइत रहै आँय चाहै छी यहाँ कोई नहीं चाहता लेकिन हो जाता है हाँ, होने को कपार कौन फूट जाता है झगड़ा लगबे के जै रहै दुनू आदमी छियै का अरे अहाँ छियै का ओहि दिन जबरदस्ती जे पता उता यहाँ फोन नंबर सब लिख लेलियै का आ बेर बेर ई मौगी हमको फोन करता है हाँ ई फोन जखने सुनता है हमर बहुत को शक अरे हो हम जाता लोग का काम है फोन करना हम लोग का पूछना। फोन करना पूछना कि एल करवा लीजिए इंश्योरेंस करवा लीजिए हाँ। जीवन के साथ और जीवन के बाद भी देखिए तो बेचारा के कितने मार रही है घर वाली फोन करे छले हमरा से हाँ इंश्योरेंस करवाने के लिए हम लोग आप फोन कर रहे थे हाँ, नहीं कर रहे हाँ आपका तो शादी हुआ है संदीप अरे मेरी बोल रहा है। शादी हो गई अरे मेरी शादी- जॉब है ये बच्चे हैं दो चार बच्चे हैं मैं भी शादीशुदा अरे हूँ सर हाँ। हमरा से गलती भ गेलै हम अपना से के बना बुरा हाँ, बोल के हाँ। कुछ कह देलियै। अच्छा वो सब छोड़िए इंश्योरेंस के लिए बुला है ना आधार कार्ड पैन कार्ड आप बुझलही आप बुझलही कहाँ से फोन आबै हाँ, छलै से इंश्योरेंस करबै भाई सर हाँ। एकर जे हाथ तोड़ देबै ना 50,000 देबै ना हमरा एकदम देंगे बात तो ऐसे थोड़ी बता छी पागल छी अरे जबरदस्ती मूर्खा कही के हे आहो पागल छी मूर्खा छी एक नंबर के अखने हाथ में छोड़ि दी हमर ई एक नंबर के मूर्ख छै उल्टा आज तक कुछ नहीं बुझे छै बुझलियै कि नहीं अरे जबरदस्ती तोड़िएगा तो 1 रुपया नहीं मिलेगा खुदा ने खास्ते अनहोनी हो जाता है दुर्घटना हो जाता है जैसे गाड़ी से एक्सीडेंट हो गया टांग टूट गया हाथ टूट गया कोई ढाकर धक्का मार दिया ये सब अचानक ठहर गाछ पात गिर गया देह पर ये सब अचानक जो होता है एना ना विस्तार में दुर्घटना बताइए ना विस्तार में आ जबरदस्ती जोहर खा के मर जाएगा तो थोड़ी हम इंश्योरेंस का पैसा देंगे हट जाओ घर में नहीं बुझलियै अब गेले नहीं बुझलियै। सिलेंडर फट जाता है उसका इंश्योरेंस बनता है कि हाँ, सही बात। बताइए लाइए पैन कार्ड आधार कार्ड लाइए आधार कार्ड लाइए, बैंक का खाता बैंक का लाइए, खाता लाइए। बउआ हमरा कह दिया ना अरे बूढ़ा सबको नहीं होता है जवान होता है आपका उम्र उमर expire तोर हो गया। एक्सपायर भऽ गेल हँ ओ ना हमरा सबके नहीं होतै ना इस बच्चे को करवा लीजिए है हमार के बच्चा लगे इस बच्चे को करवा लीजिए बच्चा नहीं छै के दियादनी हमर एकर दियादनी नहीं छी हाँ ये बच्चे की भुतिया माँ औरत है है भुतिया हाँ। औरत अरे है बाप रे बाप इतना छोटी अरे 2.5 फीट के छै 2.5 फीट के हमरा इसका डब्बा होगा बराबर इंश्योरेंस इसका होगा एकदम होगा कहलियै सर से के चलू ना ना कहियो घर से में के ना चलू। कहियो घर में चलू ना अरे आप आधार कार्ड पैन कार्ड दीजिए ना, हम घर करवा में ना है सर हमर से अहाँ के सब चीज दै है जाके कह दियो जाके कह दियो आइए मैडम। अच्छी बात जाके करवा लिए कागज कर दियो दियो सबटा सामान निकाल के देखलिए दर्शक बंधु अक्सर गांव घर में एना ही होई है अरे कोई भी मर्द केकरो से बात करे है तो के मतलब की उ लभरे रखले है प्यारे करे है अरे ऐसा नहीं होई है ऐसा भी हो सके है कि कोई इम्पोर्टेंट कॉल भी आ सके है आँय देखलिए हम अपना घर वाला पर कते शक कलिए ताहि दुआरे कहै छी अहाँ सबके अरे अपना घर वाला पर शक नहि करब पहिले सोचि लेब बुझि लेब समझि लेब तकर बाद शक करब देखलिए कते बड़का गलती हम केलिए हँ ताहि दुआरे अहाँ सब अइसन गलती नहि करब जेहन गलती हम केलिए।